टिंकू झा। नागदह गांव मिथिला में नागदह गांव कोनो पहचान के मोहताज नहीं छै और मिथिला के मधुबनी जिला में नागदह गांव मिथिला के एगो दिल छै। ओना हर गांव दिल छै। ठंड में गांव गांव आइ 2-3 दिन से बहुत ज्यादा हवा, तेज हवा के साथ ठंड बढ़ि रहल अछि। जतऽ जाउ घूर। आउ, जय महादेव। जय महादेव। जय। की हाल? ठीक यऽ, ठीक। ज्यादा ठंडा लगै छै? अरे ठंड तऽ देख रहल छियै जे की पड़ै। 4 दिनसँ जे छै ने, एक दिन तऽ मौसम खोललक आ ओहिके बाद जे छै से फेर आइ 2 दिनसँ जे छै से भगवाने विलीन भऽ गेल चूड़ा दही खा कऽ। आ देखियौ, ई कलम मे से तोड़ि तोड़ि कऽ दै छथिन, सएह ने? हँ, सबटा हैया छथि हमर सबके रक्षक जी मिस्टर वरुण कुमार मंडल। अच्छा अच्छा, मंडल जी। हँ, मंडल जी छथि। और बाबा, जय महादेव बाबा। ठंडा की? खूब ठंडा है की। मिथिला में नागदहे गांव में सब ठंडा आबि गेलैया। हमर के बहुत सालक बाद ई ठंडी। हाँ? बहुत सालक बाद ठंडा तऽ बाहर रहै। की कहै छियै मंडल जी? जही गाँव में रहतै, ठंडा तऽ सबते रहतै पड़ल, लेकिन जते छै लोक तते ठंडा छै। देखियौ, ठंडा के साथ साथ गरम करऽ लेल मंडल जी पकौड़ी लिट्टी सब। बाबा, की ठंडा पर? जय महादेव। हर हर महादेव, हर हर महादेव। सब ठंड ठंडा तऽ दिनानुदिन बढ़िए रहल अइ। तऽ नागदा गाँव में ज्यादा? नागदा गाँव में ज्यादा अइ, प्रान्तीय क्षेत्रे में अइ ठंडा। थोड़ा तऽ बिहारे मे अखन स्थिति गड़बड़ ये भऽ गेल पूरा। हँ, 19 तारीख तक ये जे पछुआ हवा जे छै से खूब चलत। और जाहि जगह पर हम सब खड़ा छी, ई डॉक्टर सुभद्र झा राइटर सेहो छलथि। ओ 13-14 टा भाषा मिथिला में डॉक्टर सुभद्र झा एगो मिथिला के महान पुरुष छलथि, जिनकर जन्म स्थान नागदह छलनि हेँ और हुनके वंश के पोता छथिन। हुनके जा रहल छलहुँ हेँ तऽ ठंडा तऽ ओ हमरा गप होइ छलए तऽ ओ देखेलथि हेँ कि ई सारा छनि फल्लाँके, ई एना, ई पोखरि, ई तालाब, ई देखियौ, ई कलम गाछी सब चलि जायत दुनिआसँ, लेकिन रहि जायत तऽ ई माटि, ई याद। पंच तत्व में बनल छियै आ पंचे तत्व में मिल जाइ छी, सएह ने? सही छै, सही छै। की सब कहै छलियै अहाँ? 2 लाइन बाइजे दियौ बाबा के। ई ई जे छै से हुनकर छोट लड़का के सारा छै। अच्छा। आ ई हुनकर पत्नी, मतलब हमर बड़की दाई जे छै जी, तिनकर ई मंदिर छली छै। हँ। छथि ने? छली। छली आ छथि, छथि। आ छथि कहाँ? मगर खून तऽ छियै हुनके, तैं ई हुनकर सारा भऽ गेल। ओहि साइड में फेर जे देख लियौ, हुनके सुभद्र झा के छोट भाई माझी। माझी। ओ ओहि कात में छै ने, ओ तऽ छै सारा। अच्छा। ओ ओ वाला। हाँ हाँ, आबि रहल छै ओ सब। अहाँ सब आगाँ हम दोसर वीडियो में सुभद्र झा के घर परिवार सब देखायब, लेकिन ई ठंडा पर छै बनल और हम जरूर हिनका साथ, पोता छथिन, हिनका साथ हुनकर घर केहन छनि, धनिक छथिन कि अमीर छथिन कि गरीब छथिन, सेहो देखायब। से तऽ घर देख कऽ तऽ गरीबे लगता, केओ कहै छी, कहिए नहि सकै छियै। भगवान, भगवान के घर छै ने अपना? नहि छै। लेकिन भगवाने कहबै छथिन ने। हाँ? हूँ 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 ओ बाहरो रहै छथिन तऽ जल हुनके चढ़ायल जाइ छै ने। आ महलो मे रहै छथिन तऽ जल हुनके चढ़ै छै, जेना हर हर महादेव। हर हर महादेव। जय मिथिला। दोसर वीडियो में फेर पुनः देखायब। की भाई, कहियौ। हर हर महादेव। जय मिथिला।